आहाहाहा। भौजी हाँ बढ़िया से एकदम कलगल दे तलुआ बनाबू ती हाँ एहि दुआरे कि नीक नीक चीज बना के खेबै ने तऽ नीक लगतै बाबू गेलै हन खेत खेत खिएतै मेहनत कऽ के तऽ बाबुओ तलुआ खेतै हमहूँ खेबै दुनू बाप बेटा जे बैठ के आलू के तलुआ कोबी के तलुआ बैगन के तलुआ खेबै अहाँ किया चिंता करै छियै बाबूजी खेत से खटि के आबै छथिन तें दुआरे तऽ हम सवेरे खाना बना लै छियै हाँ। देखे नै छियै अहाँ ओते हमर दुलरवा दियोर जे साथ देलक खाना बनबै ला तऽ ओहिमे लेट होतै आँय हाथ केना नहि देबै आँय अहाँ हमर भौजी थिए हम अहाँके देबल थिए तऽ केना नहि थात ताहि देबै दुआरे तऽ दुनू कोइ मिलके कोई भी काम कर लै छी हाँ है कि नहीं हाँ चिंता नहीं करो हर काम हम नीके से करे छी क्या हमला तलुआ थे बड़ थन हमला भात लोती दिया तहने दिया दू गो तलुआ लोद के थान देबै ने कतली तऽ बल हमरा पसंद आ बल ओहो में नीक। तऽ अहाँके बेसी धिया पुता जी के आलू के तरुआ बड्ड नीक लगैत हाँ, आलू के तलुआ तऽ बुझियौ मत पुतहु आलू के तरुआ कोबी के तरुआ सब तरबै नहि आइ सब हाँ, तर हाँ। लै छियै लेकिन बाबू बहुत दिन देर लगा देलकै पता नहीं कतऽ ले बड्ड गेलै लेट नहि के आबै गेलै छथिन सबेर सकाल आबि जाके जाइ बुलबा के कहै छियै कि ठंडा के थमिए हो बाबू तू थबेले थकाल खेत में दा खेत में थे तैल आवा ते तुनते ने लोहे बुलबा अपन सेहत के कनिको ख्याल नहि रखै छथिन बाबूजी तो- आब कते कहै छी हम पुतोहु पर तैयो सुनै नहि छथिन पाला माइल देते तऽ कहते तऽ पाला माइल देलक नहि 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 बाबूजी के पाला किया मारते हाँ सेवा करला अगर हुनकर पुतोहु छै बेची तैयो बेटा छै तैयो आँय ला ला तऽ खाइले कोबी के तलुआ खेबौ तोला कखनी खाइले कोबी के तलुआ आहा ललगल के एकदम तलबे ललगल के हाँ जा रहल छी अखनी बहिन के गाँव मैं कहलकै हन तिला संक्रांति के दिन छौ बौआ जे बहिन के बिदागरी करे नहीं या तऽ उएह जाइ छी बहिन के बिदागरी करबै लए किया तऽ धानो सब खूब भेलै ने धान नवका धान के चूड़ा कुटेलकै मुरही भुजा के से रखने है आ कहलकै जो दाई के बिदागरी करे नहीं या आ तकर बाद जे हेतै से तिला संक्रांति में होइत रहतै नीक लगै है बड़ा टेस्टी बनल है बड़ा टेस्टी बाबूजी अखन तक नहि एलखिन ये कते टाइम लगा देलखिन बाबूजी चल दियो बोलबा अपन बाद में खेती हम अपन खा लेती वो एक काम करू ना जाओ ना देख के आओ ना बाबूजी के जाओ ना देख के आओ ना कतऽ गए कथी है कतऽ है नहीं है से नहीं जाए जाके देख दाइ छै गे गे फोफी कि माय कि माय भैया के आवाज लगे छै गे दाइ ओन्ने की करै छै गे भैया आय हाँ ते भैया एलिए आहा, खुशी रह खुशी रह गोल लगैती अब खुश रहू खुश रहू बहुत खुश ए गे दाइ हाँ बाबू गे हमरा बारे में पता चलो से भैया आवे वाला है तरुआ सब छानि के रखले पहले से बैठू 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 हाँ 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 बैसबे करबै अपन बैसबे बैठू। करबै। आ रह रह दियौ बैठू और सब बढ़िया छी यौ हाँ हाँ बढ़िया पिए बढ़िया पिए कल की कथी ले लिए हन अरे कथी लए एलियै बहिने से काम छलै ताहिके चलते एलियै हन कोन काम छलै भैया पानी पी भऽ गेलै ई सबके की जरूर छलै देखियौ ने तलुआ देल गेलै तलुआ देल गेलै माय सब केना भैया अब बहुत सुंदर हो गंदाई बहुत सुंदर हो मैं तो तोरे चर्चा करे छलू हमर चर्चा हाँ से किया आ तू बिना कहले चलल हा कोनो बात किया फोनो तो नहीं केल हा गे फोन की करियो अपनो बहिन गाँव एतै तऽ फोन कऽ के एतै नहीं फोन नहीं केलक कोनो बात है किया गे बात है ना कहलियो यह तिला न भऽ गेलै लिया ना लिया ना थाउ थाउ राखू तिला संक्रांति आबै वाला है ना हाँ तेहे के चलते एलियो तोरा बिदागरी करबै ले अच्छा यानी तिला सकलाइत के दिन में अहाँ एहन बिदागली कलाबे अहाँ होथियाल आ हम था बुलबक आँय? अच्छा। अहाँ तिला थकलाइत में तिल ताउल खेबै आ हम था तिल तिल ताउल नहीं खेबै हमला नहीं थोका कि लाई मूली खाएब बुझियो आँय? हमरा कहैया नवका नवका धान के चूड़ा कुटा ई बुझलियै नेने एलो हन लेकिन अहाँ के पता नहीं है कि हमर माय नहीं है थबेले थकाल में हमला थोल के तल गेल अब हमर एक तऽ भोदाइए घर में लहै है तऽ थप पावन में नीक नीक तीत बना के खीबै है आ तेकलो लोग के दे तल देबै यहाँ तऽ हमरा के लाई मूली देत खाइ ले बुझियो के बने तिला थकलात में लाई मूली यो बौआ यो अहाँ कान किया लगलू आँय अरे बहिन हमर है कान हम बहिन के बिदागरी कऽ के नहि लऽ जेबै तऽ फेर एतै रहतै सब दिने। नहि तऽ दोसर दिन लऽ देब, आन दिन तिला संक्रांति में बुझियौ। नहि दे देब। यौ लोक कथी कथी में जाए है, पबने तिहार में नहीं जाए है लोग। कथी भऽ गेलै? अहाँ तेल देबै भौजी तऽ घोल थुना थुना लगते, तऽ हम बाबू की करबै? घोल में भैयो अभी नहीं है। शांत रहू पहिले भैया। हाँ। तू जाय के बात करे छल, लेकिन बाबूजी घर में नहीं छथिन अपने। कतऽ गेलखुन? ओ खेत पथार दिसन गेल छथिन। बुझियौ बौआ, एना करू ने, बाबूजी के बजेने आउ ने, कनि हुनको से बाते कऽ लेबै ने। अच्छा ठीक है, ठीक है, हम जाइते बाबू के बदे आबै छी। जाउ। बाबू हो, बाबू हो। के दाय, हम एहि मकसद से एलियो हन हाँ कि तोरा माय के लोल लागल छलो, हमर बेटी तिला संक्रांति में अइते, नवका धान के चूड़ा कुटेने हो, चूड़ा खैते हमर बेटी, से सब कहो। ओनाहितो तिल बहुत चाउर खेते। ओनाहितो बहुत दिन भऽ गेलै हमरा अपना घरे गेला। उएह ने, लोग कथी में जाए है कन के आँय, पबने तिहार में जाए है कि कोनो काजे प्रवचन रहे कन ताहिमे जाए है। ठीक छै, बाबूजी अबै छै ने। आबै दही बाबूजी के तोरा। हाँ। तकर बाद हम हुनके से बात करबै। हाँ। खेसारी के साग धोथिया सब तोड़ तोड़ के लऽ जाइ है। आँय, मेहनत हम केने छी आ चाहे है उ सुख करत, साग तोड़ तोड़ के लऽ जाय। आँय, बेलजिया सब कनिको ध्यान नहीं है जे खेती पथारी में कते लागत लगै है का। आ आलू पर हम माटि चढ़ा रहली हन आ से आलू के साग तोड़ तोड़ के लऽ जाइ है। आलू के साग आ सबाद सबाद के खाइ है धोथिया सब। हो बाबू हो, हो बाबू हो, बाबू हो, बाबू हो। की भेलौ रे? की बाबू भेलौ? हो। आँय, जेना बुझाइ नाना मरि गेलै हँ रे, की भेलौ? बतबै छिया, बतबै छिया, बतबै छिया। रे बाज ना जल्दी, की बतबै छिया बतबै छिया करते रहबे? कहलिया की? हाँ। कहलिया की घर पर, घर पर। घर पर भौजी के मन खराब हौ? ना, भौजी के नहीं मन खराब है। तऽ भौजी कथी के नहीं भेलै? मन खराब है बाबू। कहलिया की? हाँ। कहलिया की भौजी के भाई एलै हँ। चूना लाल बौआ एलै? हाँ। हाँ। एना कही ना, एना कही ना सरबा कहीं के, जेना बुझाइ है कोनो जे है चीफ मिनिस्टर एलै हन तहिना आयल छल। हक में कुत्ता नहीं। बाबू हा, बाबू हा, इमे कोन बड़का बात है रे? तो उहे दुआरे तोला बता। अब कनिया के भाई एलै हन, भेंट मुलाकात करते, ओहिमे हम की करबै जाकऽ? भेंट मुलाकात नहीं एलै, ने कऽ लेले, विदागली कलाबे ला एलै हन। विदागरी कराबे ला? हाँ, कहे कि तिला तक लाए तऽ हमर बहिन ओते माने तऽ नहीं ले में। ए, ओ पगला गेलै हन। आय, पबनी में कनिया मनिया रहतै एतऽ पर उ कि जेतै नहीं रा? तऽ ताहि दुआरे तोला बदाबे लिया हन। कान तोला तोला खोल। चल। तोला कोदाल। हरगिज नहीं हम जाय विदागरी हुए देबै। तोला। आय बुझक्का, हमरा घर में लोक नहीं है आ एकटा पुतहु है का, तऽ तिला संक्रांति में जे चलि जेतै विदागरी भऽ कऽ, तऽ उहे एतऽ ना। के तिला संक्रांति के मनेतै? हम कहलियै कि हमर माइयो नहीं है, माय लही तऽ लोक के तेल दैते। हाँ। अब माइयो हमरा मरि गेल है, गोल थुना थुना लागत है। तब कहलियै, तैयो ना बात मानैये। रे, ओकरा में ई बात होय नहीं देबै। जल्दी करना गे। भऽ गेलै भैया, तैयार कर लेलियै। लेट भऽ रहल हो, एने तोहर ससुरो नहीं अखन तक एलो। हाँ, अब तोरा पता हो, लेट भऽ जेतो तऽ टेम्पुओ सब जल्दी नहीं मिलतो। से तऽ सही कहै छह। जल्दी कर, जल्दी कर। आय आय बौआ, ई हम की सुनै छी का? आय, ई की हम बाबूजी सुनै छी? गोर लगै छी, गोर। खुशी रहू, खुशी रहू। आइयो ई कोन तुक के बात भेलै जे यहाँ के माय बाप के कहलखन जे बेटी के बिदागरी करा के लागा? आय। बाबूजी, तिला संक्रांति के दिन छै का, ताहि दुआरे हम बिदागरी करबै लए एलहुँ ना। ओ, यहाँ पबनी मनाओ आ हमरा घर में मातम मनेबै? यो मातम मनेबै? आय, हमर पबनी के करतै, के करतै? अरे, पबनिए तिहार में तऽ बेटी जाए है अपना नैहर ताकि पबनी मनाओ। आँय, आ ई नहि जाय दै छथिन, किया, की बात? आर कहर नहीं करू, पबनी तिहार एतै पर अहाँके बहिन मनायत, हम नहीं बिदागरी कऽ सकै छी। बाबू। आँय। देखा ना, बे दूध थप पैक कऽ लेना भौजी। ए, अहाँ जे बेग के पैक कऽ लेलियै जे हमरा से पुछलियै? हाँ। बाबूजी। घर के गार्जियन हमे छी की? आँय? हम सोचलियै हन कि जाय देथिन हमरा, त्या दुआरे। ओ। बात है बाबूजी, हमरा माय के लालसा बेसी लागल है, से हम बेटी के कतेक दिन भऽ गेल मुँह देखला मिनिया बिदागरी कऽ के इएह पबनी तिहार अहाँके के बुझे के चाही कि एहि घर में जे है जनाना कोई नहीं है का। आय, आ अहाँके बहिन पर हमरा जे है पूरा घर के जे है कारभार है माथा पर ऐं बना कऽ दै है तऽ हम दुनू बा बेटा खाइ छी बेटा हमर बड़का परदेसे रहै है से तऽ अहाँ जानिते छियै आँय अभी चलि जेतै तऽ घरमे के काम करतै खाना पीना बना कऽ हमरा के खुआएत बाबूजी ए एगो बात हमरा बताबो कि हम बहिन के बियाह के लिए की बेच देलिए से पहले बात बता दो रे विवाह के लिए यहाँ ना एकर घर भेलै तऽ घर में बसतै ना ऐं आ किया बेटी अपना नहिरा नहीं जा सकैया हाँ? जेतै मोर इमरजेंसी में जेतै मोर इमरजेंसी में जेतै हाँ। आ कोनो काज परोजन रहतै पाबनि तिहार रहतै ओहिमे नहि जेतै हाँ? तऽ पबनी में जे जेतै खाली तऽ जोड़ि लियौ साल में कएटा पबनी होइ है आ सबटा पबनी में अहाँ बहिन के विदाई करा कऽ लऽ जेबै तऽ हमर पबनी के करतै के करतै जवाब दिअ आब अरे कहाँ सब पबनी में हम लऽ गेलिए हाँ? कहाँ लऽ लऽ गेलिए गेलियै? बाबू उ तऽ नवका धान हमरा उपजलै ओहिके चूड़ा हमर माय सब कुटलकै हाँ। लाई सब बढ़िया बढ़िया बनेलकै ताहि के चलते कहलकै हमरा बेटी के विदागरी करे आ ते तऽ हम एलियै ना आँय? ई तऽ नहि है हम हर पबनी में लगलियै देखी की बाबू। बजै है ई देखै छी ओ ई पबनी दे है तन महिला के कन मर्द के लैती के तऽ कोइयो लेत के बहुदिये न तिल ताल गोथाई पलतल हेतै सही बात कहली सही बात कहली गोसाई नीप का तिल चार महिले चढ़ाबै है ओए न मलदावा थोली आ वएह प्रसादी सबके घर के लोग के खुआबै है आँय? अरे आ की से हेतै? कहै छै विदाई कऽ के हम लऽ जायब बाबूजी तिल चाउर तऽ इहो चढ़ा देथिन आँय बड़ बुझनुक छियै तऽ तिल चाउर चढ़ा नहि सकै छियै भगवती पर अपना आँय आइयो हमरा घर के लोग के यहाँ लऽ जाइ छी के विदागरी करा कऽ आँय? बाबूजी आ हमरा कहै छी चढ़ाबै लए तिल चाउर जेनाहिते तिल आ संक्रांति पाबनि बीततै आ हम फेर से हम विदागरी कऽ के हम लऽ के चलि एबै अपना बहिन के हम हरगिज नहि करब विदागरी तो आइ कनिया बैग रखू घर में बैग घर में रखू नहीं जाके यहाँ के केना नहि जाके है हाँ, रस्सी खिला तखन से बाबूजी बाबूजी कहै छी अहाँके तऽ अहाँके मन चसै गेल आँय, मन चसै गेल यौ फेर उल्टा सीधा फेर नहि उल्टा बाजू। सीधा अहाँ नहि बाजू। उल्टा सीधा नहीं बाजू अरे हम अपना बहिन के विदागरी करबै लए आइए तऽ किया नहि करै छियै किया नहि करै छियै रे जहिए जबरदस्ती ई सब केने रहता जहिए हाथ हाथ धरा देलिए हमरा बेटा के हाथ में अपना बहिन के तहिए हमर घर के लोक भेल यौ अरे जिंदगी भर तऽ अहें के घर में रहत हम अपना बहिन के लऽ जाइ छी ओतऽ हमला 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 घर बांधे ला हमला भाई थे पुथलिए हन बड़का भाई थे अरे मैं पूछे के की जरूरी है आ तऽ श्रेष्ठ गार्जियन ठहराए है आ हम हिनका भाई तहन तऽ मने करै छी ना आय अब हम जे अपना मने करबै तऽ फेर बेटा हमर बात कहत कोई ना बात कहते हम पाहुन से हम बात कऽ लेबै जैं कऽ लेबै। जैं दीती मोर इमरजेंसी होइतै तबियत खराब रहितै कोनो अथी रहितै तब एहि समस्या में देखल जाइ है बाबू भऽ गेलै हे बाबू। कब जोड़े छियै थोल दा जाइ थोल दा दाय दा एते दीद कोले त दाय दा चल ना बिना दाइ, हिले चल में ना तिल जल्दी थकलाय त मने त दाय दा से हमरा खाना के बनेतै रे खाना के बनेतै तू बना के देबे हां हम बनाते देबा तोरा थाले क्रिया खोता क्रिया तोहर खोता के लिए कहती हम बना के देबा अब ये तलुआ थलनी हन कि नहीं बोधी दुनू गोटा मिल के केलिए ना हाँ और बाबूजी ठीक है हम पावन के बिहाने भने आबि जेबै हाँ। चिंता नहीं करथिन सही गप माय सब मिलजुल के पावन के बिहाने भने आबि जेबै हम। ठीके कहै छियै हाँ तऽ ठीक है जाओ लेकिन पाबनि के बिहाने भऽ के टेम्पू धऽ लेब ठीक छै हाँ जी, चल ना दाई चल ना लेट होय हो एक तऽ लेट पर लेट तू लगा रहल छै बौआ जाओ लऽ जाओ गोल लागै छी अपन ख्याल रखब बाबूजी के ख्याल रखब किया खुश रहू खुश बौआ रहू हाँ ख्याल रखब ओरिया के रहब दुनू बापू गोल लागै छी किया ने एगो लड़की तड़की देखै छै ढाला के लेल आँय? हेतै हेतै फुटि कऽ जुआन भऽ गेलै बियाह नहि भऽ रहलै हन एगो लड़की देखियौ अपने गाँव तरफ अच्छा अपने गांव तरफ देखबै हाँ, धरा चलै देबै। छियै ओरिया के रहब समय से बाय खाना बाय पीना- बाय बाय देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय अरे एहन एहन आदमी अपना समाज में अखन तो है से जइयो बेटीके विदागरी करे लए तऽ अनाहिते टंटा करे लगत अनाहिते टंटा करे लगत हो हल्ला करे लगत कते नहि करे देबै विदागरी नहि करे देबै आँय लेकिन एना नहि करबाक चाही आइयो बेटीके जे विवाह करे है कि ओते रहतै जिंदगी भरि नैहरा नहि जेतै अपन आँय नैहरा नहि जेतै यौ माय माय बापके नहि देखै लए जेतै देखियौ बेटीके विवाह जे करै है तऽ सासुरोके आशा रहै आ सबसे बेसी नैहराके आशा से रहै है आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे गलती ई सब करलक ने ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब।